पुरान वर्ष बीत रहल अछि, मुदा प्रभु के सुरक्षा कखनो समाप्त नहि होइत अछि। प्रिय मित्र सब, प्रभु यीशु मसीह के नाम में अहाँ सबके जय मसीह। आइ 31 दिसंबर 2025 अछि। आइ अपना सुन साल के अंतिम दिन पर ठाढ़ छी आ काल्हि 2026 नया वर्ष अपना सबके सामने में होइत। पुरान वर्ष में अपना सुन बहुत किछु देखली। केओ खुशी छल, केओ आंसू बहाबैत छल, केओ सफलता पैलक तऽ केओ असफलता। केकरो दिन हंसी खुशी से गुजरल तऽ केकरो राति राति तक ल नींद नहि आयल। मुदा एकटा सच्चाइ अपना सुन कखनो नहि बिसरि सकै छी। पुरान वर्ष के अंत भऽ रहल अछि, मुदा प्रभु के सुरक्षा के अंत नहि भऽ रहल अछि। बाइबल अपना सबके आश्वासन दैत अछि। भजन संहिता 121 के 7 आ 8 पद में एना के लिखल अछि, प्रभु अहाँ सबके सब हानि से बचाओत, ओ अहाँ के जान के रक्षा करत। जखन अहाँ बाहर निकलब आ जखन अहाँ भीतर आबैत छी तखन प्रभु अहाँ के सुरक्षा करत, अखन आ अनंत काल धरि। प्रिय मित्र सब, साल बदलैत अछि, कैलेंडर बदलैत अछि, मुदा प्रभु कहियो नहि बदलैत अछि। 2025 के दिन में हम कमजोर छली, प्रभु हमर बल बनल रहल। जे दिन सब में रास्ता अन्हार लागल, प्रभु इजोत बनि कऽ हमरा आगू बढ़ौलनि। आइ जँ अहाँ 2026 सँ डेराइ छी, भविष्य के चिंता करै छी, तऽ आइ ई वचन अहाँके लेल अछि। प्रभु अहाँके सब खराबीसँ, हानिसँ, नुकसानीसँ बचाइत। नया वर्षमे परिस्थिति बदलि सकैत अछि, आदमी सब बदलि सकैत अछि, मुदा प्रभुके वचन आ सुरक्षा कखनो आ कहियो नहि बदलैत अछि। एहि नया वर्षमे अपन भरोसा पैसा पर नहि, आदमी सबके ऊपर नहि, मुदा जीवित परमेश्वर पर राखी। आइ अपना सुन प्रार्थना करी, हे प्रभु, 2025 जँ समाप्त भऽ रहल अछि, हम अहाँके धन्यवाद करै छी हर एक दिनके लेल, हर एक सुरक्षाके लेल। आ 2026 में भी घरसँ बाहर निकलैत समय वा घर वापस अबैत समय, जँ हम कतहु जाइ छी या जँ हम कतहुसँ वापस अबै छी, हमर जीवन, हमर परिवार आ हमर भविष्य, हरेक क्षण आ हरेक चीज अहाँमे सौंपै छी। आमेन। प्रिय मित्र सब, नया वर्ष अहाँके लेल आशा, शान्ति आ उद्धार लऽ कऽ आयत। याद राखू, प्रभु हमेशा अहाँके संग अछि, अखन आ सदा काल तक। नया वर्ष 2026 के हार्दिक शुभकामना। जय मसीह। Wish you a happy new year 2026।